हम किशोरी झा अहाँ सब गोटाके नमस्कार करै छी आओर अपन यूट्यूब चैनल किशोरी झा मैथिल पर स्वागत करै छी। बहुत गोटा कहलखिन जे बिरिया बना कऽ अहाँ देलियै, ओकर सब्जी केना बनतै सेहो दियौ। तऽ ताहि दुआरे आइ हम बिरियाके सब्जी बनायब। तऽ देखियौ ओकर प्रिपरेशन की अइ हमर। तऽ ओहिके लेल हम आलू लऽ लेलहुँ हेँ। एकरा कच्चो बना काटि कऽ बना सकै छी, बोआइल कऽ कऽ बेसी नीक होइ छै। तऽ एकरा हम बोआइल करबै आलूके। आओर देखियौ बिरिया लऽ लेलहुँ हेँ, आओर लहसुन, प्याज, टमाटर आ सरिसो देबै एहिमे हम। तैँ ई देखेलहुँ हेँ जे सरिसो एहिमे छै, तऽ हम तऽ कनिके देलियैए। आओर एकरा पिसबै, प्याज, लहसुन, टमाटर, हरी मिर्चके पीस लेबै। आओर तऽ नमक हल्दी तऽ छै, जरूरिए छै। तऽ देख लियौ की सब लेलियै हम: आलू, बिरिया, प्याज, लहसुन, टमाटर आओर सरिसो। बहुत नीक हैत ई। ई तऽ मछलियोसँ बेसी नीक लगै छै। तऽ बनबै जाइ जाउ, देखियौ हम बनायब। तऽ चलू, एखन तक हमर चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हेँ तऽ कनि कऽ देबै आ बेल आइकनके दबा देबै, जे हम किछु बनायब तऽ अहाँ लग चलि जायत। तऽ चलू, आइ बनबै छी आलू बिरियाके सब्जी। देखियौ तऽ केना बनबै छियै हम। सभगोटा बनाउ, बड्ड नीक लगै छै। चलू देखियौ, आब हम बिरियाके सब्जी बनायब, तकर प्रिपरेशन देखियौ। बिरिया लऽ लेलहुँ हेँ हम, आलू जे देखेने छलहुँ बॉयल कऽ कऽ काटि लेलहुँ हेँ, आ ई प्याज, लहसुन, अदरक पीस लेलहुँ हेँ, आओर ई सरिसो अछि, सरिसोके पीस लेलहुँ हेँ। बहुत गोटाके आग्रह छलनि नव लोकके जे अहाँ बिरिया देलियै तऽ बिरियाके केना बनेबै से अहाँ बताउ। तऽ तैँ हम देखियौ, आब हम एकरा, तेल हमर गरम भऽ गेल, आब तेलमे एकरा हम फ्राइ कऽ देबै। ई ब्राउन जखन भऽ जेतै तऽ एकरा हम फेर निकालि लेबै। बहुत जल्दी भऽ जाइ छै। तेल गरमा लिअ, कोनो बेसी तेल एहिमे नहि देबाके छै आओर लगे नहि छै। ई तऽ मछलियो ततेक बढ़िआँ लागत जे फेर अहाँके जहिया मोन हैत जे कनि किछु नीक चीज खाइत हैत, जे बिरिये बनबै छी, आलू बिरिया बहुत नीक लगै छै। एक बेर जरूर हमरा तरीकासँ देखियौ बिरिया बना कऽ आओर ओकर सब्जियो बना कऽ। देखियौ, अभी कनि कनि कऽ ब्राउन हुअ लगलैए। आब हम एकरा निकालि लेबै। देखियौ, आब ई ब्राउन भऽ गेलै। पूरा ब्राउन नहि हुअके छै। देखियौ, देखियौ, हमर बिरिया ई ब्राउन भऽ गेल। आब देखियौ कतेक सुन्दर लागै छै। आब एकरा हम निकालि लेबै। एहिमे हम तड़का धऽ देलियै। तेल गरम भऽ गेल अछि, कनिक आओर तेल डालि देलियै। ओ तऽ अपन हिसाबसँ अहाँके जेहन बनाबऽके, जेना तेल खाइ छी से दियौ। बड्ड नीक लागत, जरूर बनाउ एक बेर एहि तरीकासँ। देखियौ, फोरन आब जरि गेल तऽ प्याज लहसुन तऽ हम पीस लेने छियै। आ बिरिया देखियौ कते नीक लगै छै। फ्राइ भेलाके बाद एकदम लागत जेना छोटका मछली छै, तहिना बहुत नीक होइ छै। आब देखियौ, एहिमे फोरन हमर जरि गेल। आब एहिमे जे हम मसाला पीसने छलहुँ, प्याज, लहसुन, अदरक, तऽ एकरा हम डालि देबै। पहिने मसालाके फ्राइ कऽ लेबै हम, सरिसो डालि देबै। मसाला डालि देलियै। आब एहिमे हम सरिसो, अदरक, प्याज, लहसुन। आब एहिमे हम की करबै? कनि सरिसो डालि देबै, अथी कनि हल्दी पाउडर डालि देबै। धनिया पाउडर हम नहि देबै एहिमे। आब एकरा हम बढ़िआँसँ फ्राइ कऽ लेबै। देखियौ, कतेक नीक अखने लगै छै, बड्ड नीक होइ छै। अपन मिथिलाञ्चलके तऽ प्रसिद्ध अछि, तेँ ई बनाउ एक बेर। आब एकरा हम कनि फ्राइ कऽ लै छी बढ़िआँ जकाँ। जखन ई तेल छोड़ि देत तऽ बतायब, तखन एहिमे हम की करै छियै। चलू देखू। देखिए, आब ही हमर मसाला लगभग भुजा गेलै। एहिमे हम की करबै? टमाटर धऽ देबै। देखियौ, आब ई मसाला हमर लगभग भऽ गेलै। एहिमे आब हम टमाटर, छोट छोट टुकड़ी काटि कऽ रखने छलहुँ, ओकरा धऽ देलियै। आब एहिमे हम की करबै, आलू जे हमर काटल छलै ओकरा हम धऽ देबै, जे एहिमे मसाला पूरा आलूमे लागि जेतै। ओकर बाद एहिमे हम अपना स्वाद अनुसार लाल मिर्ची दऽ देबै। ओकर बाद देखियौ नमक दऽ देबै अपन स्वादके अनुसार। आब 2-4 मिनट तक एकरा पकेबै, किया तऽ मसाला तऽ हमर भुजा गेलै, तऽ बस आलूमे सब चीज लागऽके छै। बढ़िआँसँ आलूमे सब चीज लागि जेतै, ताहि दुआरे से एकरा हम 2 मिनट तक पका लै छी। देखियौ एक बेर जरूर हमरा तरीकासँ अहाँ सब बनाउ और कमेंट जरूर करब कि केहन लागल। देखियौ आब ई हमर पूरी तरहसँ भुजा गेल अछि। 2 मिनट तक एकरा हम भुजि लेलियै। देखियौ कतेक सुन्दर लागै छै। आब एहिमे हम पानि दऽ देबै रसके लेल, किएक तऽ कनि भात सङ्गे कनि बेसी नीक लगै छै। आब ई हमरा भुजा गेल, एहिमे हम सब मसाला दऽ देलियै। हम धनी नहि दै छियै, तऽ मिर्ची पाउडर, सरिसो, अदरक, प्याज, लहसुन सबटा पीस लिअ। पहिले मसालाके फ्राइ कऽ लिअ, मसाला फ्राइ रहत ओते बढ़िआँ लागत। ओहिमे आलू दऽ दियौ, तऽ आलू देलाके बाद 2 मिनट अहाँ ओकरा फेर भुजि लिअ, जे आलूमे सब चीज मसाला मिक्स भऽ गेलै। ओकर बाद अहाँ पानि दऽ दियौ, कनि रस बनतै ताहि दुआरे हम एकरा कनि पानि देलियै। एतेक नीक लगै छै जे अहाँके आब हैत मोन जे हम मछली नहि बनाउ, इएह बनाउ। देखियौ देखियौ एकदम मछली सनके भेल ई, देखोमे मछली सनके आओर खाइयोमे। देखियौ देखियौ कतेक नीक लगै छै। एक बेर जरूर बनाउ अहाँ सब एहि तरीकासँ। आब एकरा हम कनि खौलऽ देबै, देखियौ खौल रहल अछि। आब एहिमे हम की करबै, तऽ बिरिया जे हमर देखियौ खौल रहल अछि, 3 खौला आबि गेल अछि। तऽ आब एहिमे हम की करबै, ई बिरिया जे हम रखने छी भुजि कऽ, देखियौ ओ बिरियाके हम एहिमे खसा देबै। बिल्कुल मछली वाला प्रोसेस छै। आब एकरा हम 5 मिनट तक पाकऽ देबै। आब ई 5 मिनट तक पकतै तऽ देखियौ कतेक नीक लगतै। एक बेर जरूर बनाउ बिरियाके सब्जी। देखियौ देखियौ ई आब हमर सब्जी पूरी तरहसँ रेडी अइ, तैयार अछि। देखियौ कते नीक लगै छै। आब ई पूरा बरकि गेल अछि, एकदम मछली टाइप लागत। अहाँ एक बेर जरूर हमरा तरीकासँ बनाउ। आब हम एकरा बंद कऽ देबै। आब हम गैसके बंद कऽ देलियै। देखियौ आब हमर सब्जी बिल्कुल तैयार अछि। तऽ एक बेर जरूर हमरा तरीकासँ बनाउ अहाँ सब, आओर बना कऽ आ खाउ, संगमे कमेंटो करब। देखियौ आब हमर ई सब्जी बनि गेल अछि, कतेक सुन्दर लगै छै। देखियौ अहिना अहाँ सब एक बेर बनाउ हमरा तरीकासँ। बनबै तऽ सब गोटा छी, लेकिन सबके तरीका अलग अलग छै। तऽ एक बेर हमरा तरीकासँ बना कऽ देखियौ, तऽ बेर बेर अहाँ इएह बनायब आओर बेर बेर खाओके मोन करत। तऽ देखियौ आब हमरा भऽ गेल। आब हम परसि कऽ आब खाय लए हम परसि रहल छी। देखियौ हमर आग्रह जे एक बेर जरूर बनाउ। आब एहिमे हम धनिया पत्ता कनि दऽ देबै। देखियौ कतेक सुन्दर लागै छै। तऽ अहिना कऽ जरूर बनाउ, एक बेर देखियौ बना कऽ आ खा कऽ बड्ड नीक लागत। बनबै जाइ जाउ सबगोटा। तऽ आइ हम बिरिया बना कऽ दऽ देलहुँ। देखियौ, धन्यवाद। देखियौ, अभी हम खाय लेल परसलहुँ हेँ। तऽ हम बतेने रही जे हम बथुआ बिरिया, बथुआके बिरिया बनेने छलियै। तऽ बथुआके बिरिया बनाबऽमे की होइ छै जे देखियौ, जेना आब अहाँ बादामके लेबै या फेर खेसारीके, तऽ ओ टूटत नहि। ई देखियौ, कतेक बढ़िआँसँ सॉफ्ट भऽ गेलै, देखियौ। ताहि दुआरे एकर सब एकर जे सब्जी हैत से बहुत सुन्दर हैत, खाइओमे टेस्टी हैत आओर बहुत मुलायम होइ छै। ताहि दुआरे बथुआके बिरिया बनाउ आओर एनाहीके सब्जी बना कऽ देखियौ एक बेर हमर तरीकासँ आओर सभगोटा खाउ। आओर हमर चैनलके सब्सक्राइब आओर लाइक जरूर करब, कमेंटो करब आ शेयरो करब। अखन सीजन छै, सभगोटा बनाउ, खाउ। चलू, जय मैथिल, जय मिथिला, धन्यवाद।